हर हर महादेव। देखियौ हम कारू बाबा स्थान चलि एलहुँ हन। जय माता कोसी। देखियौ ई नदी जे छै से कोसी छियै और ई कारू बाबा स्थान छियै। एक बेर और हमसब आइसँ 7 साल पहिले आयल छलियै हन तऽ ओ जे कटघरा यऽ ओतऽसँ बहैत रहै नदी और अखन पीछा बहि गेल छै। जब पानि बढ़ै छै तऽ और ऊपर तक जाइ छै, लेकिन सबसँ खास बात ई छै कि मंदिरके क्षति नहि पहुँचा सकैए कभी भी नहि। बहुत भव्य मंदिर बनल छै। हम सब एक बेर शायद 2016, लेकिन जाहि टाइममे हम सब आयल छलियै तऽ ई सब परिसरमे ई सब टाइल सब नहि बैठल छलै हन और ई बिल्डिंग जे छै से बाबाके जे मंदिर ओ बनैते छलै हन। और देखियौ कतेक भव्य छै, बनि गेलै हन और कैमरा सब भी लागि गेलै हन। पहिले इहो सब नहि बनल छलै, हम जस्ट टाइममे आयल छलियै हन। कतेक भव्य मंदिर बनलै हन, अपनेके चलि कऽ आगे देखबै छी हम। बाबा और एहिठाम जे छै से बगलमे छलै हन छोट सा मंदिर, ओहिमे बाबा विराजमान छलखिन। लेकिन आब जब नयका मंदिर बनलै हन तऽ बहुत संत बाबा कारू और बहुत भव्य छै, देख सकै छी अपने, और बहुत नीक लागै छै। और श्रद्धालुके तऽ कमी नहि रहै छै, 12 मास जे छै से बहुत ज्यादा संख्यामे भीड़ रहै छै जुटल। और एहिठाम एबै तऽ 1 बजे के तस्मैके प्रसादी भेटै छै, जे एक डब्बूक जे छै से अपनेसँ समाप्त नहि हैत। देखियौ बाजू सबमे बहुत ज्यादा सुन्दरसँ बनि गेलै हन सब कुछ और मार्केट सब भी व्यवस्थित भऽ गेलै हन। दै छै संत बाबा कारू खिरैर के नामसँ प्रसिद्ध छै, ओना कारूबा स्थान कारूबा स्थान सब गोटे कहै छै। और देखियौ बहुत नीकसँ व्यवस्थित तरीकासँ सब कुछ भऽ गेलै हन। देखियौ मंदिरके खूबसूरती, गगन चुमती मंदिर छै, बहुत खूबसूरत छै। अलग अलग द्वार बनायल गेल छै, महिलाके प्रवेश द्वार ई छै और पुरुषके ऊ। अखन मंदिरमे काम चलिए रहल छै, कुछ न कुछ कुछ न कुछ रंग पेंट के काम कुछ बचल छै, भऽ रहलै हन। और अच्छा खासा एतऽ डेवलप कयल गेलै हन मंदिरके, बहुत नीक छै एहिठुमका व्यवस्था, पूरा नीकसँ व्यवस्थित कयल गेल छै। और अपने देख सकै छियै, देखियौ एगो ई गेट छै, एगो ओहि सामने गेट छै और सामने गेट छै, यानी कि चौतरफा गेट देल गेल छै श्रद्धालुके निकलैके लेल। और बहुत सुन्दर छै, बहुत भव्य छै, अपने देख सकै छियै। देखियौ काफी संख्यामे जे छै से श्रद्धालु जुटै छै एतऽ। और एहिठाम सबसँ बड़ बात ई छै कि एहिठाम पूजा करैसँ पहिले अपनेके कुशेश्वर स्थान जाय पड़त। कुशेश्वर स्थानसँ पूजा कऽ कऽ तखने एतऽ आबियौ और तखन बाबाके जे छै से दर्शन करियौ, तखने अहाँके कोनो पुण्य प्राप्त हैत। देखियौ चौतरफा गेट छै, चारू तरफसँ जाय आबैवला जीना हर जगह पर बनल छै और बहुत व्यवस्थित तरीका से बनल छै। एहिठाम दूटा शिवलिंग छै और देखियौ द्वार कतेक व्यवस्थित तरीका से छै कि ओनहर से श्रद्धालु एते कतबो भीड़ भऽ सकै छै तऽ कंट्रोल कयल जा सकै। कारीगिरी के तऽ कुछ अनोखा मतलब बुझियौ तब जाहि हिसाब से बाबा फेमस छथिन ओहि हिसाब से बहुत नीक बनल छै मंदिर, बहुत नीक। और देखियौ ई एहिठाम से देखै छियै ने, ई सीधा एतऽ तक सीधा एलखिन हन महारानी और एतऽ से एना कए कऽ टर्न लऽ लेलखिन हन, यानी कि मंदिर के बकैस देलखिन हन माता। एक्चुअली भेल ई रहै ने कि एतुका पुजगरी जे छलखिन से मैयासँ कुछ ओहि टाइममे कनि गुस्सा टाइपमे भऽ गेलखिन कि अगर जे मंदिर कटि जेतै तऽ सिन्दूर रखने छलखिन कि हम एक्चुअली कोसी माता अखन तक कुमारे छथिन। अगर कहलखिन कि अगर जो एतऽसँ अगर मन्दिरके अगर क्षति पहुँचायल जेतै तऽ सिन्दूर रखने छलखिन हन कियामे एतुका पुजगरी, और कहलखिन कि हम तोरामे सिन्दूर दऽ देबो अगर जो मन्दिरके क्षति पहुँचेबी तऽ। ओहि दिनसँ मैया पीछा हटि गेलखिन हन। और अपने देख सकै छियै कि ई सीधा एतऽसँ आयल छै और एतऽसँ जस्ट टर्न लऽ लेल गेल छै। पहिले ई जे बूढ़ा सब बैठल यऽ ओतऽ देने पानी बहै छलै हन, लेकिन आब धीरे धीरे और ज्यादा पीछा हटि गेलखिन माता रानी। जब से मंदिर बनलै हन तऽ और सही से पीछा हटि गेलखिन हन। धन्य छथिन माता रानी कि अखन तो कलयुगोमे बहुत एहन चीज छै जे एकदम सतयुग के तरह ही वर्तमानमे भी छै। बस हमरा अहाँके दिल साफ होइके चाही बस, और किछु नहि। बाकी देखियौ कते श्रद्धालु सब आयल छै, बहुत ज्यादा श्रद्धालु छै। और 1 बजे हमरा सबके प्रसाद भेटतै, पूजा पाठ करलाके बाद 1 बजे हर दिन भोग लगै छै। और एक डब्बुकसँ खीर प्रसादीके तौर पर मिलै छै सब गोटेके। आओर देखियौ श्रद्धालु सब बोटके मजा से लऽ रहल छै, एकदम नेचुरल। बहुत जगह तऽ अहाँ देखने हेबै कि मतलब जे छै से आदमी शौकसँ जाकऽ एगो बनायल छोट छाट पोखरिमे जाकऽ बोटके मजा लै छै, लेकिन एतऽ एक्चुअलीमे माता रानी बहुत विशाल, देखियौ कतेक विशाल छै, बहुत दूर दूर तक अपनेके नजर आयत, ई पूरा कोसी फैलल छै, अपन नजर नहि काम करत एतेक दूरमे छै। लगभग हमरा लगैए नहि बेसी तऽ 3-4 किलोमीटरके दायरामे ई नदी छै। आओर देख सकै छियै कतेक सुन्दर से बीचमे टापू छै, आओर टापूके बीचमे देखियौ खेती भऽ रहलै हन, खेती भेल छै एक्चुअली एहिमे पूरा खेती छियै, गेहूँ बाउग छै एहिमे। आओर देखियौ बोटिंग, वाह, बोटसँ श्रद्धालु सब जे ओहि उम्हर आसपासके हेतै गाँवके ओ सब बोटसँ जाइ छथिन आओर बहुत एन्जॉय करै छथिन। देखियौ बहुत मजावला बात छै बोट पर चढ़ैवला। हमरा सबके तऽ बोट पर चढ़ला बहुत ज्यादा दिन भऽ गेल है, 2006-07 जब चढ़ल छलियै ओहिके बाद तऽ हमसब बोट नहि चढ़लियै हन। आओर देखियौ एखन एतऽ बोट चलै छै, बहुत नीक लागै छै देखैमे। देखियौ तो वीडियो अच्छा लगल हुए तो एकटा शेयर, एकटा लाइक, एकटा कमेंट जरूर कऽ देबै। हर हर महादेव, जय बाबा कारू।